नमस्कार, जय मिथिला। अहाँ सब गोटाके स्टैंड विथ मिथिला पर बहुत बहुत स्वागत अछि। हम छी कृष्णा मिश्रा और एखन हम ठाढ़ छी भारत और नेपालके बॉर्डर पर और अहाँ देख सकै छियै इएह छै बॉर्डर। ई जे गाय देख रहल छी आधा छै नेपालमे आधा छै इंडियामे। अपन रहै छै इंडियामे, खाइ छै नेपालमे, मतलब जे किछो। तऽ एखन हमसब आयल छियै एतऽ घुमै लए। ई मधवापुर जगह छै, गाँवके नाम छै मधवापुर, मधुबनी जिला अन्तर्गत अछि। हमरा संग छथि ऋषि जी। हिनको जे छै से बड़ा बढ़िआँ फीलिंग भऽ रहल छनि जे हम नेपालके बॉर्डरमे छी आ एखन ई छथि सच पूछू तऽ नेपालमे। नेपालमे अहाँके हम देखा सकै छी भारतके जे छै से ई 295/1 बॉर्डर उल्टा देखा रहल हेतै, जे किछो। अच्छा, कोनो बात नहि। आओर एहि कात अहाँ देख सकै छियै। अहाँ नेपाली जनै छियै? कनि एम्हर आउ ने एक मिनट। छथि इंडियने लेकिन नेपाली जनै छथिन। तऽ एतऽ हमसब जे छै से कनिक हमसब कनिक जे छै से बॉर्डर पर आयल छी घुमै लए। एतऽ अहाँके थाना छै, मधुबनीके जे छै से थाना छै, मधुबनी जिला अन्तर्गत जे मधुआपुर छै तकर थाना छै। तऽ अहाँ देख सकै छियै ई एरिया पूरा पड़ै छै नेपालके जगह पड़ै छै एहि साइडमे आओर एहि साइडमे पड़ै छै इंडियाके। तऽ हँ हँ हँ, चलू चलू चलू, अहाँ बात करियौ ने। तऽ अहाँ नेपालमे जे छै से नेपालीके मतलब नेपाली लैंग्वेजमे हुनका। अहाँ सब नेपाली लैंग्वेज जनै छियै? कनिको जनै छियै ने? हम तऽ बस एतबा जनै छियै जे कहै छै जे तपाईँको नेपालमे स्वागत छ, सएह ने कहै छै? अहाँ जनै छियै ने? कोनो बात नहि, कैमरासँ डराउ नहि। भाइ, अहाँके नाम की भेल? हमर नाम जी महफूज भेल। अच्छा महफूज भाइ, कनि हमरा नेपालीमे किछो हमरासँ बात करू ने। जेना हम अहाँके पूछै छी अहाँके नाम की भेल? हमर नाम तऽ महफूज भेल। नहि नहि, ओ तऽ ठीक छै लेकिन नेपालीमे अहाँके कहबाक अछि। आब नेपालीमे हमरा बोले नहि आबै से। तऽ से तऽ हमरा एते कालसँ तऽ हमरा बुझल छलै जे अहाँके आबैए। खैर जे किछो, अहाँके आबैए? नहि, किनको नहि। हँ, ई सब सब इंडियनमे छथिन, इंडियन छथिन, मतलब बस बॉर्डर छै ओतऽ आ अपन।